देखियौ ने एकरा कनिया। कहियौ ना। ऐ बौका, कथी सोचै छियै? तू तऽ बजबे नहि करबे तऽ हमसब बुझबै कथी? आँय दीदी, अहूँ ने बुझै छियै भैया के भाषा। गे माय गे, हमरा तऽ कुछो नहीं समझ नहीं आबे, एना एना कर रही। आब हम कथी कहू एहिके बारे में? हे कनिया, एकटा बात कहियो? कहू ने। ई बुढ़िया अपना बेटी जमाई के दूरा पर रखने है, कहियो नहीं सुधरे वाला है। उहे तो मेन बात है। कतना बेर ओकरा पठा देलियै ढिमकी के, तैयो बुढ़िया कथू ने कथू कऽ के ओकरा लाइबे ले घर में। हाँ, ये बात तो ठीके कहै छियै। देखियौ तऽ अपना सब बुढ़िया के कथी कथी करियै, ओते दशा करलियै, जमीन छीन लेलियै, तैयो नहीं बुढ़िया लाइन पर अयलै। कैला एना देह हाथ अहाँ खोखरऽ लगै छियै? आँय, हाँ तऽ कनिया, की विचार है, बजे ने। एना करै छी दीदी। केना? अपना दुनू ना मिल के एकटा अथी प्लान बनबै छी। प्लान की है से सुनू। कौन? अपना दुनू कोई मिल कऽ हम बुबू के दशा करबै, खूब पिटबै ओकरा सामने में, ढाई लोलो के सामने में। आ यहाँ भैया के पिटब। कोन बात करे? अपना सब जे जे करबै से से वो करतै। हम तऽ हम तऽ अथी लऽ के पीटब यहाँ के। देखी दीदी, कथी कहूँ, अहाँ सबके बाते नहीं सुनै छी अहाँ सब। दाल कहू, कहू। हाँ, हम बुझि गेलियै। ढिमकी के सामने में तू अहाँ सब हमरा दुनू के पिटबै। तऽ हम उ सब प्लान केलियै। मेजमान के सामने में अहाँ दुनू कोई के हम हमर भैया पिटब। बात तऽ ठीके रहतै, लेकिन जोर से नहीं मारब। अहूँ ने जोर से मारब। ओनाहिते। हाँ। ठीक है ना? हाँ, ठीक है। हाँ, ओके। ठीक। हमरा तऽ ई प्लान बड़ नीक लगल। हाँ तऽ, हाँ तऽ जे जाए। खाली सक्सेस भऽ जाए। ई बुढ़िया के नहीं जे है ना से बेटिए है। क्यों आई के काट देलकै? भैया कुछो नहीं दीदी, अहूँ ना एक रत्ती क्रोध लिख जाए। हा भगवान केहन बनैला दिन, कोना रहबै बेटी बिना। भगवान केना बनैला दिन, कोना रहबै बेटी बिन। हम तऽ बाप के दुलारी, लेबै सब सम्पत्ति छीन, लेबै सब सम्पत्ति छीन। बेटी औतै, बेटी के पलहा के अपना में रखबै। हिरिंग भिरिंग कोई करेगा तो दुनिया से जाएगा, बस कुछ नहीं चाहिए। बिना धन के मनुख नहीं। हम छी, हमरा लगमे चाही सम्पत्ति तऽ चाही, चाहे जे भऽ जाय। जमाइके कैला ने भगाबऽ पड़ै आ बेटाके कैला ने मारऽ पड़ै, जे भऽ जाय। हमर बेटी कतऽ कहाँ गायब भऽ गेलै? तऽ ओकरा ताकऽ कहै छै तऽ सब कान पर ढेला धऽ कऽ पड़ल है, जेना एकटा हमरे बेटी है, ओकर सबके बहिन की नहि अइ। छोटी बहु तऽ यारो सत्यानाश कऽ कऽ घरके धऽ देलक। जहियासँ घरमे आयल तहियासँ उड़ी बीड़ी लगा कऽ धऽ देलक। ओकरासँ तऽ लाख गुना नीक है उर्री अपटी। उड़ैर कऽ आयल है, एक थापर मारै छै तऽ शान्त रहैए। आ एकरा घमण्ड बढ़े, केना मारियौ, मारबो केना करियौ? खौ खौ चाव चाव के मलकैन है, के कहे हमरे पर ने मुद्दा उनटा कऽ दिए। लेकिन एकरा ओहिना तड़पा तड़पा कऽ, जीना है तो मर के जियो, जीवन में एक पल मुँह लगाना ना, मुँह लगाना ना। कतबो जोरसँ गीत गबै छियै, भैया मरीके बेटी एक बाजी नहि सुनै। मुँह लगबऽ चाहै छै, मुँह लगतै आ थुराइ करबै, छोड़बै नहि। चल है, जेना जेना कहलियै ना ओने जाके माय से कहे के है। होतै। सीधे जाके कह, माय गे, जाइ छी अपना घरे, देख के आबै छी। अपन घर दुआर नहि देखे पड़तै, ओहिमे भूत तूत लागि गेल होतै। के माँ के भूत? हाँ, भूत मकड़ी तकड़ी कथी कथी लागि गेल होतै। यहाँ टेंशन नहीं लू ना, जेने कभी तेने हम जइबै। है। लेकिन यहाँ ई फूल बड़ा डुप्लीकेट किन देली, क्यों नहीं बा? तऽ ओहि पर्स में से सेल निकाल के छिड़क दू ना, ठीक भऽ जेतै। कैला? नीक लगलै ने घूमे में? बहुते नीक लगलै। आ नीक के बात करै छी। चल। कुछ भऽ जाओ, पहिले बेटीके अतै, ओहिके बाद कुछ होतै। यार हम छ। नमस्ते माय। नमस्ते। खुश रहू, खुश रहू। गोर लागियो। नमस्ते, नमस्ते। नमस्ते, ओ प्रणाम कहल जाइ छै तऽ। गे माय के। अच्छा तऽ कोन ठामके मनुख छै गै? जाइ छै तऽ एको बाजी मतारीके याद नहि करै छै। हम तोरा चक्करमे हम टेंशनमे बैठल छियै या। गे माय गे, कथी कहियो, जब अपनो घर देखा पड़ले ने, हमरा घर में भूत हिले गेल। अपन घर पर बड़ा ध्यान हो गए, नैनटा सब पोसलियो पाललियो तऽ हमरा पर ध्यान छुटि गेल। तो बेटी जब नमहर भऽ जाइए, बियाह भऽ जाइए तो अपन घर देखिए ना कि अहीं के घर देखते। अहाँ चुप रहू, अहाँ सब बाजा बाकी हम नहि कहने छी। जे अबै छी बाजा ला मुँह उठा कऽ। माय गई कते दिन आब तोरा घरे रही, किनका अपनो घर देखऽ पड़ी नहि ओना कोनो भूत सबके डेरा भऽ गेल होते, घर जाके नहीं देखबे? हाँ देखबै। ठकुराइन कतऽ चलि गेल है से? नहीं है, नैहरा चल गेल है। तऽ नैहरा चलि गेलै तऽ ठकुराइन के जिम्मेवारी है ना, पूरे राजपाट कहे जे हमर है, बपौटी लगायल है, हमरा बेटी के कुछो नहीं है। आदत देने है ना। गे माय के आधा तऽ दऽ देलकै ने, तऽ केना तू बजै छी? कुछो आधा दऽ देलकै तऽ ओकरा नहि झाड़ू लगा दिया चाहे चाहे तोरा फटबे। सेह तऽ नहीं समझ है एकरा भौजी के। तो उ नैहरा चल गेलै तऽ अपन अपन हिस्सा जाके नहीं देखबे अहाँ? जा हो गे, उ नैहरा चलि गेलै तऽ केना उ बहारतै सोहारतै? ठीक है ठीक है, अहाँ जाउ तऽ ओनी कैला रह दही ना। हम दोनों जाइए? हाँ चल चल नहीं कहतिया है बैठियो जाय दही ओकरा तो कैला तो घर वाला में कते तो मिल गेलै। आँय बाप रे बाप, धाय धाय अखनी जे है से बरसा से प्यार जाय गेलौ बा। तो देखी संपत्ति देलकै वो बात अलग है, वो तब धन के हम जे अपना बेटी के अधिकार दिला के तब हम छियै या बैठल, तऽ बेटियो के तऽ मनुख बनना चाहिए। तो यार तू हमरा आधा संपत्ति दिया देली, हमरा अधिकार दिया देली, तऽ आब तऽ हम ओहि तऽ संपत्ति के धो धो के चटबे। हमरा रहे 52 बीघा, कहाँ तोहर बाऊ हमरा धऽ के रहे बैठल। आँय जमाई के लतिया के होय, जुतिया के होय, पोल्हा के होय, ओकरा कही काम काज करतै तब, आ नहीं काम काज करतौ तब तो हमरा लतो हमर बात कर। माय गई उ कैला काम करती हैं? हमरा ओते धन संपत्ति छिते, उ वाला पोखरी नहीं हो ओइ साइड का, उ बेच देबै त जिंदगी भर दुनू प्राणी बैस के खइबै। सुन कहै छी, जे आदमी हो गई है आ खाय है, जना खाय है आ हो गई है, ओकरा रास्ता बनल रहे है अन्न के द्वारा। गु खाइ है बात बुझना पगली कहीं के ढाई लेलौ तऽ साफे छै। तू तऽ कहली हो गई है या खाइ कह के मतलब सुन, जना खाय है तऽ अन्न जेते कतऽ तऽ हो गई है। सबके दुनिया में बुझल है खाना तो हगना छै के नहीं छै, तऽ तहिना जे आदमी 2 पाइ कमतै तब न पेट में खतै। आ यदि खाइते रहते खाइते रहते तऽ धन संपत्ति बेचे पड़तौ, तब हम ओते मेहनत कैला केली। धन संपत्ति जे हौ से बेटी जमाई के नहीं बुझा कऽ जमाई के कमाई ला पठो, आ जमिए धन संपत्ति तो हमरा नाम पर कऽ दे, सुरक्षित रहत। तोरा नाम पर? हम अपन संपत्ति कैला तोरा नाम पर करियौ? आँय एकटा बात कहियौ, हम तऽ ढाई लऽ छी ने, तऽ तो अपन सब 52 बीघा हमरा नाम पर कऽ देबो ने, धैले रहतौ। हम कुछो नहीं करबो, हमरा थोड़बे अभी कुछो कर। तोरा दिमागो नहीं हो नहीं बजै छै एहन एहन बात, मतार के पागल समझै छी? कपार में लिखल है कथी पागल? नहीं कपार पर तऽ टुकली साटल कहाँ पागल लिखल? ले लिखबे तऽ कह, हम लिख देबू काजर लऽ कऽ। बुझ भूख लागि गेलै, भात खैबै। भात खैबे तऽ कतऽ जाइ छै? हम चलै छी संगे, या अकेले नहीं जो। कते आदमी के अखनी आइ काल्हि कन्भाइसिंग होई, कन्भाइसिंग। हम रहबै तऽ सब कन्भाइसिंग के पीट देबै। चल तू कन्भाइसिंग? हाँ देखी ना कथी सब होई से, देखी कथी सब होई से। तोरा बारे में हम कखनो बुरा नहीं सोचे वाला छी, मतार छियो बेटी, बुझलै? मतार कखनो बेटी के बारे में खराब नहीं सोची। गई my हाँ। तू एके गो बात खाली कैला बजै छी मतार छियो? हमहूँ बुझै छी तू हमर मतार छी, हम कहाँ एको बेर कहलियौ तू नानी छी? आँय एकरे कहै है जीर सन छली जमान सन भेली आ ससुरा गेने गिरथान सन भेली। बेटी तो हमर बात के तो कनिको ख्याल कर। आबि गेलै, आब शुरू कर, शुरू कर छी। आब तोरा नहीं छोड़बा। काय बागे देखा जोते तो चलबे हमरा साथ। देखा जा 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 से नहीं करबी करबे की? घर दे बुरोदा में सुखा हाय बचावे कैला बचाइयौ हां कथी करै छी? हैया निस ओकरा तो छोड़बै ना। या निस हां देखलही देखलही घर वाला के एहि तरीका से राखल जाय। 4 ईयर मारल कहिया आब ओ कनिया के जी हजूरी में रहते, आ तो तऽ घर वाला के मुड़ी पर बैठेने छै, मुड़ी पर बैठेने छै। भऽ गेलौ तोरा हाथ के महीना मार। कहले हमरा सब एकरा पूछले दिन से कतौ जेबे मुँह ने हम चिर चीर के जमाई धऽ के देबो। बना के पीट। गे माय गे। बस। हमरा मारतै तब। तोरा कैला मारतौ? ओकरा दम है, ओते खिए नहि पिए नहि छै कतऽ से। होते। एक धक्का देबही तऽ 3 बेर गुरकतौ घरवाला। चाची जो तोरा मार देबो कि हमें मार देबो? जा बस हाँ बियाह कऽ दे तऽ बेटा बेटा नहि रहि जाइ। तोरा छोटी बहू जलमाल हो बढ़िया से पीट। छोटी बहू जलमाल हो बढ़िया से कूट। मम्मी जी यहाँ साइड रहो। ए, वाह कत मारे चली गेलै। अरे कन्या बेसी जोर से मार देलियै। बड़ जोर से ले गेलियै। तऽ लगलै नहि। फलो फलो में भ गेलियै जोर से। सॉरी बुबू। नहि कोनो बात। कोनो बात नहीं, अब अगला पारी अपना दुनू कोई के रहतौ। देखी तो ओना जे मारबह मारतह तऽ ओ सब बुझतै कि नहि नाटक करे। नाटक करी हम केना मारली अपना पुपू के ये रे जूते खैन वो तो अब हम मुँह काट खुद जमाई गए। याय सुनै छियै याय हमर माय के जमाई। कथी बात ना के अरे छोड़ छोड़ा नहीं मार देब हम टांग धक्का से चीर दे। हमरा कथी बुझ गेलियै? हमरा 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 से मुँह लगेबे आँय? हमरा ला बजबही करही बा टाटी वाला के नहीं हम फोन हम तोड़ देली सब कथी हमरा के बजबे या हमरा से मुँह लगेबे करही बा तो निकल। याय सुनै छियै मरथी बा ना मरथी में धर मारहे के हो तऽ खल ल ले, खल ल के कुछ दे। अहाँ नहीं बचू माय आइ हम एकरा खले जका बस। देबै खले लक एकरा छोड़बै हम टाटी वाला। उठो ना चलि गेलै। हाँ चलि गेलै, जोर से लागि गेल। सॉरी अब अगाबाजी ने हमरो जोर से मारा त सधा बधी।